हेलो, स्वागत अछि अहाँ सबके फेरसँ हमर ब्लॉगमे। जेनाकि फर्स्ट पार्टमे अहाँ सब देखने रहियै कि हम होटल आयल छलहुँ, पूरा व्यू अहाँ सबके देखेलहुँ कि हम कतऽ ठहरल छी, कतऽ आयल छी। तऽ अहाँ सब देखने हैब, जे नहि देखने छी से प्लीज जाकऽ देख लिअ। तऽ ई सेकंड पार्ट छै। सेकंड पार्टमे हम देखा रहल छी कि हमसब रेडी भऽ गेल छी आओर ई देखियौ हमर पूरा लुक छै। केहन लागल से कमेंटमे कहब आओर हमर हेयर स्टाइल केहन छै स्पेशली जरूर कहब। तऽ एतऽ हमसब रेडी भऽ गेलहुँ। साँझके बाजि गेल 4, तऽ कहलहुँ आब प्रेम मन्दिर घुमि लै छी। प्रेम मन्दिर जेबै आओर कतऽ कतऽ जेबै से अहाँ सब ब्लॉग पूरा देखब, लास्ट तक देखब आओर लाइक कमेंट शेयर केनाइ नहि बिसरबै, प्लीज फॉलो कऽ लेबै। तऽ एतऽ हमसब जे छै से रेडी भऽ कऽ ई देख सकै छी बाहरके नजारा छै। धूप एखनो बहुत तेज छै आओर बाहरके बच्चा सब खेलै छलखिन यऽ। तऽ एतऽ हमसब बाहर निकललाके बाद छै से गाड़ी भेट गेल, एहिमे हमसब बैस कऽ जा रहल छी। झाजी कहलखिन मोबाइल राखि लिअ, किएकि ओतऽ कनि बन्दर बेसी रहै छै, मोबाइल छिना जाइ छै। एहि चक्करमे कते जगह हम मोबाइलसँ बाहर नहि निकाललहुँ, वीडियो नहि बना पेलहुँ। तऽ एतऽ देखियौ हमसब पहुँच गेल छी प्रेम मन्दिरके मुख्य द्वारपर आओर भीड़ जे छै से ठीके ठाक छलै, किएकि जँ जँ साँझ हेतै तँ तँ भीड़ हेतै, किएकि लोक तऽ लाइटिंग देखऽ आबै छथिन बेसी। तऽ हमसब सबेर सकाल गेलहुँ कि बाहरके पूरा नजारा सेहो अहाँ सबके देखाबी आओर हमर माँके देखाबी। तऽ ई गेट छै, एतऽ हमसब दू चारिटा फोटो उटो लेलहुँ आओर अन्दरके तरफ फेर चलि गेलहुँ। तऽ एतऽ हम महिलावला लाइनमे लागि गेल छी आओर हमर परी कहलकै जे हम पप्पे लगमे रहबौ, किएकि ओ दूध भात छै एखन। तऽ एतऽ देखियौ शिवांश अपन पप्पा सङ्गे आयल आओर हम सब गोटे जे छै से अन्दरके तरफ जा रहल छी। हमर माँके देखियौ, हमर माँ हमर बुल्लू बुल्लू पूरा बनि कऽ एलै हन। एहिमे हमसब जे छै से लाइनमे जाइत जाइत अन्दर गेलहुँ आओर एतऽ कोनो रोक टोक नहि छै। अहाँ वीडियो आरामसँ बना सकै छी, फोटो लऽ सकै छी, लेकिन सिर्फ मोबाइलसँ, कैमरा एलाउ नहि छै, हम अहाँ सबके बता देलहुँ। तऽ एतऽ जे छै से अन्दर जाइ छै लोकसब, वीडियो लै छै, घूमै छै फिरै छै बहुत रङ्गके। दिनमे अगर जाइ छी तऽ बहुत नीक लागत जे अहाँके दिनोके फोटो उटो निकालि लेब, दिनमे पूरा बढ़िआँसँ देखाइ दैत छै। आओर रातिके मेन जे छै से प्रेम मन्दिरके लाइटिंग देखऽ लोकसब जाइ छथिन। बाँकी अहाँके शेड्यूलपर केहन शेड्यूल अहाँ सबके कोन टाइम यऽ से बात छै। तऽ एतऽ जे छै से हमसब पूरा घुमि रहल छलहुँ आओर फोटो सोटो जे छै से हमहूँ कनि मनि लेलहुँ आओर माँके कहलियै माँ केहन लगलौ? माँ हमर बहुत खुश छलै, पहिल बेर छलै आओर हमरो इच्छा रहै कि माँके एक बेर लऽ कऽ आबी। एतऽ देख सकै छियै परी हमर सेहो पिंक पिंक पहिर कऽ आयल छै आओर शिवांश हेतै कतहु दौड़ैत फानैत कूदैत। एतऽ ई वीडियोमे हम पूछि रहल छलियै माँसँ जे माँ केहन लगलौ आबि कऽ? तऽ माँ हमर कहलकै बहुत नीक, सुकून भेट गेलै। तऽ ई वीडियोमे ओना हम पोस्ट केने छी, अहाँ सब देख लेब। तऽ एतऽ गपशप केलाके बाद माँसँ जे छै से हमसब आगाँके तरफ बढ़ै छलहुँ। बाँकी अहाँ सब जे छै से वीडियोके पूरा देखियौ आओर बहुत नीक लागत। यकीन मानू जे नहि गेल छी से जाउ, जरूर जाउ आओर जे गेल छी तऽ हुनका तऽ कोनो बाते नहि। राधे राधे लिख दियौ कमेन्टमे। हम ओना 3-4 बेर गेल छी आओर कोशिश रहत कि हम हर साल एक बेर जरूर जाइ। तऽ एतऽ हमसब घुमला फिरलाके बाहरमे सीन जे देखलियै तऽ कहलहुँ कनि अन्दरो चलि जाइ, नाश्ता पानी कऽ ली। एतऽ हमसब आबि गेल छलहुँ कैन्टीनमे हल्का फुल्का नाश्ता पानी करै लए, चाय ताय पीबै लए, किएकि चाय तऽ भाय चाही घूमै फिरैमे। तऽ एतऽ परीके देखियौ। हमसब जे छै से बाहर निकललहुँ। आब कहलहुँ जे जाइ छी प्रेम मन्दिरके अन्दर नजारा देखबै छी अहाँ सबके आओर अन्दर दर्शन करी। एतऽ परी हमर कोरामे आबि गेल छलै आओर ई साइड साइडसँ देखियौ कतेक नीक बनायल छै, मतलब कोनो कहलहुँ ने कोनो कमी नहि छै ओतऽ। ओतऽ जेबै ने तऽ अहाँके सुख शान्ति सुकून सब सङ्गे भेट जायत, अहाँके लागत जे ओतहि रहि जाइ, पर रहि नहि सकै छी भाय। तऽ एतऽ देखियौ हनुमान जी छथिन, सीताराम लक्ष्मण जी छथिन, महादेव छथिन आओर एतऽ जे अहाँ सबके देखाइ दैत हैत पत्थर जे देखाइए ने, लागैए ने कि हिलै छै धीरे धीरे छोट छोट पत्थर। एतऽ ई सब पत्थर सब पर लिखल छै श्री राम आओर पूरा लाइटिंगके व्यवस्था छै, देख सकै छियै अहाँ। आओर यहाँके एखन पूरा व्हाइट देखाइ दैए प्रेम मन्दिर। ई कनी कालमे देखबै 6 बजलाके बाद लाइटिंग सिस्टम चालू कऽ दै छै, तऽ 6 बजेके बाद ने बहुत बढ़िआँ लाइट जाइ छै। एतऽ जे छथिन राधे कृष्णा झूलापर छथिन आओर दासी सब जे छथिन आसपास ठाढ़ छथिन। सामनेसँ देखबै ने तऽ अहाँके तऽ की कहू, ओ अलगे सुखद अनुभव हैत। ओ अनुभव शायद हम बयाँ नहि कऽ सकै छी आओर ना ही हम ओ फोटो वीडियोमे कैप्चर कऽ सकै छी जे सामनेसँ अहाँके देख कऽ आयत। तऽ हम अहाँ सबके सजेस्ट करब कि प्लीज जाउ, ने बेसी खर्चा छै ने बेसी अहाँके दिक्कत छै, आरामसँ जाउ, घुमि फिर कऽ आउ। छोट बाल बच्चा यऽ तैयो जा सकै छी, कोनो प्रॉब्लम नहि छै। आओर एतऽ अन्दर हमसब मन्दिरके तरफ गेलहुँ। मन्दिरमे जे छै अहाँ देख सकै छियै एतेक सुन्दर सामनेहेमे राधा कृष्णके मूर्ति छनि, लगै छै ने आब बसथिन, आब मतलब चलथिन। आओर एते सुन्दर ई कलाकृति सब देख सकै छी देवाल सब पर मे। कहि कहि तऽ देलहुँ एके बेर, मतलब कोनो अहाँ सबके लगबे नहि करत कि एतऽ किछु कमी छै। साक्षात प्रभुके दर्शन भऽ जायत। एतऽ देख सकै छी छोट छोट देवाल सबमे जे छै अहाँके ई बनायल छै। आओर फेर हमसब दर्शन वर्शन केलाके बाद जे छै से बाहर निकललहुँ। जादा कैप्चर नहि कऽ सकै छियै, बुझिते हेबै भीड़ रहै छै, मोबाइल हर जगह नहि अथी होइ छै, ओरियाइ छै हमरा सबके। तऽ एतऽ हमसब जे छै से बाहर निकललहुँ आओर अहाँके पूरा लाइटिंग देखबै छी जे प्रेम मन्दिरके केहन लाइटिंग रहै छै, सबटा अहाँ सबके देखायब। एतऽ हिनका गोर लागि लियौ। के सब हिनका चिन्है छै कमेंट बताउ, कोन बाबा छथिन। तऽ एतऽ देखियौ आब लाइटिंग जे छै से चालू भऽ गेल छै। 6 बाजिते ने अहाँके लाइट जला दै छै आओर ओ जे व्हाइट देखाइ छलै पूरा दिनमे, ताहिमे आब सब रङ्गके जरतै। 10, हँ, 10, 10:30 बजे तक पूरा लाइटिंग रहै छै। तऽ ई देखियौ कए रङ्गके अहाँ सबके लाइट देखै लए भेटत, अहाँ सब वीडियोमे देखियौ। आओर एम्हर जे छै से परी सब एम्हर बैसल यऽ। हम अपन कैप्चर करै लए उम्हर साइडमे चलि जाइ छी आओर माँ हमर एतऽ बैसल छै। परीके देखियौ, परीके फ्री जगह भेट गेल यऽ, अपन डांस करैया। एकदम राधा लागि रहल छै हमर बेटी पायल तायल पहिरने। आओर एम्हर देखियौ प्रेम मन्दिरके पूरा लाइटिंग जे बदलि रहल छै। जते हमरा कोशिश कऽ पेलहुँ, जते हम लऽ पेलहुँ, तऽ हम कोशिश केलहुँ कि अहाँ सबके देखाबी। तऽ ई देखियौ, आओर ई पूरा ब्लू ब्लू छै, आया नया उजाला टाइपके। यकीन मानू बेसी लोग तऽ इएह देखै लए 6 बजेके बाद जाइ छथिन कि प्रेम मन्दिरके जे लाइटिंग चेंज होइत रहै छै ने, ओ देखियै। आओर कते लोग वीडियो सब बनबै लए, बाहरके पूरा व्यू देखबै लए सेहो जाइ छथिन। हमर हमसब माँके लऽ कऽ गेलहुँ तऽ माँके कहलियै सवेरे चल जे पूरा बढ़िआँसँ देखियै। आओर छोट बच्चा रहै छै, जते जल्दी कतहु पहुँच जाइ तते बढ़िआँ भीड़ भड़क्कासँ। आओर ई देखियौ लाइटिंग देखियौ। अहाँ सब हमर बात पर कनि कम ध्यान देब, बाँकी वीडियो अहाँ सब ज्यादा एन्जॉय करू आओर अपन प्रेमके सङ्गे प्रेम मन्दिर जरूर जाइके कोशिश करू। हम तऽ अपन गेल छलहुँ, अहाँ सबके केहन लागल से। आओर ई लाइट देखियौ। हम कनि दूर आबि गेल छी, माँ सब ओहि साइड बैसल छै कैप्चर करै लए कनि, कियाकि हमरा सबके तऽ बुझिते छी कनि मनि वीडियो नहि बनेबै तऽ रहले नहि जेतै। आओर स्पेशली अहीं सब लए हम एतेक कोशिश करै छी कि अहाँ सबके जे छै से देखाबी कतऽ जाइ छी नहि जाइ छी, तऽ अहाँ सब अपन सपोर्ट करियौ। राधे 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 बरसाने वाले राधे राधे राधे। आओर ओतऽ देखियौ, हम कोनो कनि अहाँ सबके अपन मुँह सेहो देखा दी। आओर यकीन मानू हमर हाथमे एतेक दर्द होइ छलै, कियाकि हम कंटिन्यूसली 3 दिन तक वीडियो बनबिते छलियै हँ। आओर नो सपोर्ट, केओ नहि, कियाकि अपने बनाबू, अपने देखू, अपने एडिट करू। एखन हम वॉइस दऽ रहल छी, ओहिमे हमरा परी कोरामे छै, बुझि सकै छियै अहाँ। तऽ ओतऽ जे छै से हम पूरा रिकॉर्ड केलियै। आओर यहाँ देखियौ बाहरके, अहाँके जेना बतेने रहौँ कि दिनमे अहाँ सब देखने हेबै, तऽ रातिमे पूरा लाइटिंग चालू भऽ जाइ छै। ई घूमै छथिन, डांस करै छथिन, नृत्य करै छथिन, से अहाँ सब देखियौ कतेक नीक लागि रहल छै। तऽ हमसब प्रेम मन्दिरसँ जे छै से नीचाँ उतरि गेलहुँ। काफी देर ओतऽ बैसलहुँ, 1-1.5 घण्टा। ओतऽसँ जे छै से नीचाँ उतरलाके बाद ई देखियौ राधे कृष्णके पूरा नजारा। भीड़ जे छै से अहाँ सब पुछियौ ने, शनि रविके तऽ कनि बेसी भीड़ भइए जाइ छै। हर केओ चाहै छै कि वीकेंड पर जाय। नौकरी छोड़ि कऽ भाय केओ कतहु घुमा नहि सकैया, केओ कतहु जा नहि सकैया। आओर एतऽ देखियौ, वाउ। फेर हमसब जे छी से एतऽ चप्पल खोलने रहू। चप्पल जे छै अहाँ बाहरमे खोलि कऽ पहिर सकै छी, बाहरमे मतलब घुमि सकै छी पहिर कऽ। प्रेम मन्दिरके अन्दर जाइ लए अहाँके चप्पल जमा करऽ पड़त, एतऽ टोकन भेटै छै। तऽ एतऽसँ हमसब चप्पल लऽ लेलहुँ, कियाकि हमरा सबके बाहर निकलैके छलै। आओर ई घुमिते घुमिते जे साइड साइडसँ छथिन भगवान सब, ई देखियौ झोपड़ी कतेक सुन्दर बनायल छै। एतऽ अहाँके सीताराम छथिन बैसल। आओर हम अहाँ सबके कहब जाउ। हम अहाँ सबके वीडियोमे किछु नहि देखा पेलहुँ, बहुत कम हम समेट पेलहुँ हन जते भऽ सकल। जे अहाँ सब ओतऽ जाकऽ खुदके आँखिसँ देख कऽ समेटब ने, ओ अहाँके खुशी अलगे हैत। आओर ओ अनुभव हम अहाँ सबके की कहू, अलग हैत। तऽ ई हमसब जे छै से बाहर जाइ छलहुँ। देखते देखते जे कोनो एक दू बेर आओर कैमरा घुमा दै छियै तऽ ई देखियौ झूला पर बैसल छथिन, कतेक सुन्दर लागि रहल छथिन, है ना? आओर दुनू तरफ दासी सब। बहुत नीक लागल एतऽ आबिके। आओर साँझो भऽ गेल छलै हन, 7 7:30 बाजि गेल छलै हन। एम्हर परीके देखियौ, आ लाइट जे जलै छै ने चारू तरफ, ओहिमे आओर ज्यादा नीक लगै छै। एतऽ झूला झूलै छथिन राधा कृष्ण ने, झूला झूलै छथिन। अहाँ सब देखियौ गौरसँ। भाइ साहेब, बहुत बहुत नीक लागै छै, बहुत नीक। प्रेम मन्दिर नहि गेलहुँ लाइफमे अहाँ तऽ कतहु नहि गेलहुँ, कोनो कर्मक नहि छी अहाँसभ। प्रेम मन्दिर जरूर जाउ। ई देखै छियै पीछामे, के नहि गेल हैत? पर एखनो हमर परिवारमे बहुत लोक नहि गेल छथिन। आओर हमर माँके देखियौ। आओर एतऽ जे छै से बाहर निकलैके भीड़ छलै, बाहर जे भीड़ छलै से पूछू नहि, कियाकि एतऽसँ सब धाँय धाँय फेर इस्कॉन टेम्पल जाइ छलखिन। यऽ भीड़ देखियौ। लेकिन इस्कॉन टेम्पल ने 8 बजेके बाद बन्द भऽ जाइ छै, तऽ हमरा सबके जाइमे कनि लेट भऽ गेल छलै। ई देखियौ, तऽ कहलहुँ नहि भेल, टाइम भऽ गेल ज्यादा, शॉपिंग कऽ ली। तऽ ई देखियौ, कतेक सुन्दर ड्रेस छै एतऽ। राधाके ड्रेस सब बहुत सुन्दर लागैत रहत। आओर एतऽ चूड़ी सब छै राधे कृष्णावला। हम जे छै से एगो चूड़ी लेलहुँ। आओर एम्हर इयरिंग सब छै। तऽ एतऽसँ हम जे छै से एगो ड्रेसो लेलहुँ। अहाँ सबके बता दी, राधा कृष्णवला, जे अहाँ सबके नेक्स्ट वीडियोमे देखै लए भेटत। अहाँ सब वीडियो जरूर देखब। आओर उएह ड्रेस पहिर कऽ हम बाँके बिहारी गेल रहौँ। एही दोकानसँ हम लेलहुँ। बाहरवला छलै ने कनि, बुझिते हेबै, तऽ हम एतऽ दोकानमे जाकऽ लेलहुँ। आओर ई हमर हाथमे छै ब्लू रङ्गके, आओर काफी खुशी भेल हमरा। दामो बेसी नहि, 600 700मे बढ़िआँ भेट जाइ छै। तऽ एतऽसँ हमसब जे छै से बतेलहुँ कि इस्कॉन टेम्पल नहि जा पेलहुँ, राति भऽ गेल रहै बेसी।